आरे के बाप रे बाप, नमान छियै अनचोकेमे भिनसरे आबि कऽ लोक धान छोपि लै छै। आ की भाव पड़ै छै अगहनी धान उपजाबैमे आइ काल्हि, जे असल असलके टाइममे पानि बिहाड़ि चलि आबै छै आ धानके खतम कए दै छै। आ लोक बुझबे नहि करै छै, नमान करबे करतै। आँय, जकरा जे गिरहत छियै सेहो आ जे नहि छियै सेहो सब नमान करबे करतै। अनचोकेमे आबि कऽ धान छोपि लै छै। आइ आबत, आइ हम देखै छियै आइ के आबै छै, या तऽ आइ धान छोपै लए कतेक लगानी लगबे पड़ै छै खेतमे, से के बुझा गेलै। अरे बा, ई धनराज काका तऽ खेतेमे है। तऽ ई बुढ़वा तऽ ओहिना तो है चंडाल, खेतमे केकरो टप तऽ देबे ने करिए, हमरा धान छोप देतै। आरो तोरी कतेक लोग आबै छै धान छोपि के लए जाइ छै, की भाव पड़ै छै धान उपजाबैमे। धनराज काका, ओ गोर लगै छियै। कि हम बुझै छियै ने, कथी लए तू गोर लागै छी? कथी बुझै छौ तू? कतऽ आयल छी? हो काका, कथी कहियो, सब बात तऽ तू बुझबे करै छौ, तोरे लए एलियो हँ। कथी लए एलही हमरा लग? हौ काका, कथी लाबै छी से कोनो नहि जनै छौ। नेबान आबि रहल है, आँय सबके पबनी त्योहार होती, सारा चीज बहि तहि बान्हब, सब चीज करब, वही के लिए कनिका धान लेबै एलियो हँ। ए धान लै लए एलियै? हाँ काका। तऽ ओही लए तऽ हम ठाढ़े भेल छियै, एतना बचा कऽ रखने छियै। काटि लिअ है कतारी से। आ सब जब बाँटि देबै तऽ अपना कथी लेबै? हौ काका, तऽ सब कथी चारि मुट्ठी कटब आ चलि जायब, जे है से पूजा पाठ करब, जे विधि विधान से करब आ चलि जायब। हम कोनो पूरा खेतके धान थोड़बे तोड़ कटै छियो। काटियो काका कतारी से। नहि नहि, एको एकोटा शीश नहि लेबही। हौ काका हौ, एना कैला करै छै? गरीब दुखिया खेत पथार नहि, एकर मतलब कथी हमरा घरमे पूजा पाठ नहि हुए? नहि, ओ सब हम नहि बुझै छियै कुछो, एकोटा शीश नहि देबो, मुट्ठी लेके मारि करे। भौजियो चलि अलै। हाँ, कहलियै आयल छलै कनि धान छोपऽ के लागि, कनि छोप देथुन ने। धान छोपै लए लहक कि नेमान करै लए धान लै लए लहक? हाँ, नेमाने करे के लागि धान छोप देथुन। ठीके छै, ठीके छै, छोप लो तऽ। हाँ तऽ लए ला एक मुट्ठी। हे हे रुको, ए ए भौजी, कथी भेल? आइयो काका, ई कोन रंग के तू बात करै छै? हाँ, उ मौगी है तऽ ओकरा तू छोपला, आ हम जे है से मर्द छियै, हमरा जे है से घर में पूजा है तऽ बरू एक मुट्ठी नहीं देबो, ई कोन रंग के बात करै छै? यौ काका, कैला नहीं दैया से अहाँ बुझू ना, हमरा छोप दो। हमरा चुपचाप रह, रुकू, खबरदार जे ओकरा खेत में जेबै तऽ। अहाँ के खेत में जाइ छी कि हिनकर खेत में जाइ छी? हम काके के खेत, एकर मतलब कथी? ई अहाँ के दे देलक, हमरा नहीं देतै। ए काका से पूछू अहाँ। ए ए भौजी, ए ए बुझ गेलियो काका। अल्लाह, पहिने सुन बात। कथी? हमर संपत्ति के लुटाइए देबै तोरा तऽ से कोन मतलब? हे अपने मने लुटा देबो तू? आय चोरा छिपा के लुटाबे के तू देखा देखा के लुटाइबो, हमसे बर्दाश्त करब ई गलत? देखो हां हो, ओ मन हम बुझ गेलियो काका, तोरा मन में बदनेती हो। उ मौगी है त मौगी के तू दै छो, कथी होय मौगी में? हो कनिया बहुरिया छियै ना। ओ कनिया बहुरिया ना है, तोरा मन में पाप हो। हमहु जबरदस्ती कटबो, कहि दै छियो। नहीं काटबी। हम कटबो नहीं त देखो देखो देखो, हे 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 एतबे त हमहु कटबो। हां ला जा जा जा। कथी के छाती होया ये? हे हमरा छाती न होया, बड़ा बुची लिपस्टिक चिपिस्टिक लगा के बुढ़वा के देखा के काट लेली से। बुझली? ये बात नहीं बोल, बुझली कि ना? मर्द पुरुष छी त छोड़ दै छी हम। तोरा मन में बदलती हो काका, कहि दै छी हम पूरा गांव ढिढोरा पीट देबो। तोरा मन में बदलती छौ, हमरा मन में बदलती। उ मौक देखो त, हे ए गाम के पुतौ छी, हम कथी दुश्मन छियो? हम गांव के भतीजा नहीं भेलियो? कतौ जाके बाहरो जाके ला लेबी। देखो देखा काका, हम कहि दै छियो, हम पूरा गांव ढिढोरा कहि दे कह देबो तोहर हम। से जतऽ मन हेतौ ओतऽ कहियै। तोरा ये बस में लाज बीज ना लगै छौ? लाज त तोरा नहीं। खेत होय के मतलब कथी? कहि दै छियो काका, ओना नहीं करा, हमरो धान काटे दे। हम आइयो ई कहत जकरा खेत पथार है आ जकरा घर में मौगी मेहरी ओकरे पूजा पाठ होतै। शांत रह तू, बड़ा बाजै छी। कनि हमहूँ धान लेबै यौ धनराज बाबू। हाँ हाँ ले ना, जतेक मन होइ छौ ततेक ले ना, तोरे बुझही ने अपने खेत छौ तोहर, ले जते लेबही तते लए जो, जे बोझ बोझ एक बोझ लेबही ले आ जो। तऽ हम काटि लू, ऐसे काटी कि वैसे काटी? एहिमे संकोच करैके कोनो बात नहि छै, तोरा सनके लोग एतै आ हम ओकरा नहि देबै धान से हेतै। ले ने जतेक लेबही ततेक फ्री छै, एहिमे लेबै कि ओहिमे लेबै कि कोन कोना लेबै, ले ले जो, जतेक लैके मन होइ छौ ओतेक लए ले जो। अपने मने ऐसे काट के वही के, खबरदार जे ऐसे काटू कि वैसे किसे काटू कहब त ठीक ना होत। रे दू आदमी के बीच में जे गप होइ छै तऽ बीच में तू लबर लबर के करै छी? भागबिहे ठाम से कि देखबे लाठिया ठुसि देबो मुँह। हां कथी अपने मने लाठी ठुसि देबो? ई छौरी मौकी जे आबै छौ त तू कहै छौ काटे के आ मर्दाबा के कथी है? केला ने तू तोर हम खेत काटे छियो। ने तू तऽ मरद छी, कतौ जाके लए लेबही। ए कतौ जाके मौगी एकरे में लेती खाली, बड़ होशियार है, एकरे में खाली मौगी लै है। हम काटबो नहीं काटे देबो, अपने मने ने काटे देबो, हमहु ने एकरा काटे देबै। हम काटबै अपने मने काटबै। हमरा गिरहते ई गिरहत काटे छी सीधे हम काट देब, तोरो काट देबो। केहन जबरदस्त जबरदस्त छी। जाइ छियो पूरे गांव में हल्ला करबे कि मौगी के काटे दे छी ने बान करे के लागी, आ मर्दावा के नहीं काटे दे छै। जत्ता हल्ला करे के मन छौ जो है, उहो दांत टूटी जतो। अच्छा टूटा दही जो ई मर्द टूटा दही मर्द मरबा त ल के जेबा, धनिक मनिक बनै छ तोरे एगो धन बीतबा। हां तू जो चुपचाप जानो बाबा। हे जाइ छै काटे ला, तोरा की होइ छौ? काटे ला जाय हमरा कथी होइ? कथी होइ छौ? सब साल धन राजे बुढ़वा के खेत है। हां त जानो वही चौरी में कथी ला जेबै? एही में काटबै धन राजे के खेत में। हां काट न लू ओकर, हम तक जोकर गर्दन काट लू। ओकर गर्दन नै तोहर गर्दन काटबो बेसी बोलबी त। वही जोकरा की छेबे करे। कहि दे छौ काका जेना तू आई हमरा नहीं काटे देला है, देखियो गांव में हम घुसते मात्र गांव में ढिढोरा पिटबै। जत्ते कहे के छौ माइक लगा ली है आ सगरे प्रचार होया फिया में फुकवा देब हम। हां जो चिल्ला ना तू हमरा, हमरा नहीं है कुछ एकर मतलब कथी हो? हां जो ई जरा हमरा चिन्हबे ना करै छै, मार दे नहीं त। त हम जाइ छी काटे ला। हां जाओ ना। अरे बाप रे बाप, अहां बेसी नहीं बाजू। हां ये हम कैला बेसी बोलब? हम जाइ छी काटे ला आ यही में बुढ़वा पिघल गेलै। ठीके है जो जो सौंसे गाम डोला दिया दिए। कहावत एकटा बुझल छौ ने, कौन कहता है बूढ़ा इश्क नहीं करता, बस फर्क इतना है कि कोई शक नहीं करता। हाँ हाँ वही बात पर अहाँ देखो, हम पूरे गांव कहि दै छियै, देखै छियै केना ने शक करै है, हमहूँ देखै छियै एहन लगा बुझा के कहबै जे सब शक करतै। मार दे नहीं तऽ। भगवान की सब बनबै छै जे बूढ़ो लोकके नियत खराब भए जाइ छै। जाइ छी धनराज बाबू। हाँ हाँ जाओ जाओ, जरूरी पड़े ने तो पूछैयो के काज नहीं छै, अपने से आबिके काटि ली। अब अहीँके खेत छी कि ने? तोरे खेत छियौ ने, काटि लिह जा जा।